नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत कर रहल छी इंडिया गेट के सामने से। जश्न आज़ादी के समय छै एखन और एहि आज़ादी में अपन किछु सुरमय आहुति देबाक लेल जे छै ओ तमाम वीर जिनकर बलिदान के बाद और ओ तमाम सैनिक, ओ तमाम वीर सपूत जे सियाचिन ग्लेशियरसँ लऽ कऽ और तमाम जगह पर ओ जखन जगै छथि तऽ हमरा सब सुतै छी, हुनका लेल जूली दू शब्द जे छै से गाबऽ चाहै छथि, गाबिकऽ सुनाबऽ चाहै छथि। जूली, बहुत बहुत स्वागत अइ अहाँके। बहुत बहुत धन्यवाद, सब गोटेके नमस्कार। और आइ हम अपना आपके बहुत सौभाग्यशाली बुझै छी जे इंडिया गेट पर हम ठाढ़ भऽ कऽ अपन मिथिलाके देशभक्ति गीत गायब। और बहुत बहुत आभार ललित जी अहाँके जे हमरा बजेलहुँ। आउ सुनाबी बहुत सुन्दर देशभक्ति गीत। कोना का बिसरबो तोहर नाम हेरो सुगना, कोना का बिसरबो तोहर नाम हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, कोना का बिसरबौ तोहर नाम हेरो सुगना, कोना का बिसरबौ तोहर नाम हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, दूध पिया कऽ तोरा पोसलियौ, अपना कोरमे तोरा खेलेलियौ, दूध पिया के तोरा पोसलियौ, अपना कोरमे तोरा खेलेलियौ, कोना चलि गेलै कबीरान हेरो सुगना, कोना चलि गेलै कबीरान हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, राधे व्यथा की कही कऽ सुनेतै, लपटल तिरंगामे वीर जखन एतै, जूली व्यथा की कही कऽ सुनेतै, लपटल तिरंगामे वीर जखन एतै, माइ माइ सुनतै कोना कान हेरो सुगना, माइ माइ सुनतै कोना कान हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, रे सुगना रे, रे सुगना रे, सुगना रे, अमर तोहर बलिदान हेरो सुगना, अमर तोहर बलिदान हेरो सुगना। अमर तोहर बलिदान हेरो सुगना। रोइयाँ ठाढ़ भऽ गेल एहिठाम गाना सुनि सुनि कऽ, कोनो शब्द नहि बचैए। आह, बड़ा नीक लगैए जखन दुलरी बेटी सब सङ्गे ठाढ़ रहै छी। कतेक प्रतिभा भऽ गेल छै जे गोटा हिन्दीमे मैथिलीमे कविता गबै छथि, दोसर गोटा गीत गाबिकऽ जे छै से रोइयाँ ठाढ़ कऽ दै छथिन। कतहु ने कतहु ई शून्यता छलै, मैथिली मीडियाके सक्रिय रूपसँ काज नहि केनाइ कमसँ कम समाजके पिछड़ापनके एकटा बड़ पैघ कारण मानै छी। जूली, आओर कोनो गीत? जी। देश केर शान छी हमर गुमान छी, देश केर शान छी हमर गुमान छी, है देश लेल भेलियै कुर्बान यौ मोर फौजी भैया, शत शत अहाँके अइ प्रणाम यौ। है देश लेल भेलियै कुर्बान यौ मोर फौजी भैया, शत शत अहाँके अइ प्रणाम यौ। आब नहि जरूरत कोनो बहसके, आब छै जरूरत तहस नहसके। आब नहि जरूरत कोनो बहसके, आब छै जरूरत तहस नहसके। हमर अभिमान छी, मिथिलाके शान छी, हमर अभिमान छी, मिथिलाके शान छी। हे देश लेल भेलियै कुर्बान यौ मोर फौजी भैया, शत शत अहाँके अइ प्रणाम यौ। हे देश लेल भेलियै कुर्बान यौ मोर फौजी भैया, शत शत अहाँके अइ प्रणाम यौ। आओर अन्तमे माई के बेटा गेलै बहिन के भाई, मांग के सिनूर गेलै देश के सिपाही। माई के बेटा गेलै बहिन के भाई, मांग के सिनूर गेलै देश के सिपाही। आतंक के नाश हो, शत्रु के विनाश हो, आतंक के नाश हो, शत्रु के विनाश हो। है जा धरि रहतै सूरज और चान यौ मोर फौजी भैया, रहत अहाँ केर नाम यौ। है जा धरि रहतै सूरज और चान यौ मोर फौजी भैया, रहत अहाँ केर नाम यौ। है देश लेल भेलियै कुर्बान यौ मोर फौजी भैया, शत शत अहाँके अइ प्रणाम यौ। शत शत अहाँके अइ प्रणाम यौ। आओर दुनू जे सुन्दर सन ई शब्द रचना छथि, रचना अछि, तकर रचनाकार राधे भाइ छथि। राधे भाइके सेहो बहुत बहुत धन्यवाद। आओर देशके शान छी माधव रायके आवाजमे ई कैसेट आबि गेल छै, बहुत सुपर डुपर हिट गीत रहल छै। आओर जूली अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे एकटा ऐतिहासिक शुरुआत केलहुँ हेँ। आभाजी एकटा ऐतिहासिक शुरुआत केलथि हेँ आओर अहाँ सबके लऽ कऽ हम एलहुँ, हमर टीम एहिके साक्षी बनल और पूरा मिथिला पूरा देश अहाँके देख रहल अइ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहूँके बहुत बहुत धन्यवाद। और इंडिया गेट के सामने आइ हम गाबि रहल छी अपन मैथिली गीत, खास कर कि हमरा लेल बहुत सौभाग्यके बात, हमरा लेल बहुत गर्वके बात। बहुत बहुत धन्यवाद फेरसँ कहब अहाँके ललित जी जे हमरा एतऽ बजेलहुँ। निश्चित रूपसँ ई एकटा ऐतिहासिक, एकरा ऐतिहासिक क्षण कहि सकै छियै। और ई प्रयोग एकटा जे हर जगहसँ जायब, हर ओहि तमाम जगहपर जतऽ नेशनल मीडिया जाकऽ कवर करै छै, चूँकि नेशनल मीडियामे काज करैत एलहुँ हेँ, शुरुआते ओतहिएसँ भेल हँ, तऽ एकटा इतिहास लिखिकऽ जेबाक अइ जे चीज चलि जा रहल छै। जहिना ई अमर जवान ज्योति जे छै से सततके लेल अमर भऽ गेलै, तहिना ई आवाज, तहिना काज ई अमर भऽ जेबाक चाही। हमसब रही नहि रही, देशके जे बलिदानी सपूत सब छथि, जहिना ओ सब चलि गेलखिन, हुनकर काज हुनकर कृत अमर भऽ गेलै, तहिना जे छै से ई सब चीज अहाँ सबके लेल अमर कऽ कऽ जायब। आओर अन्तमे एतबे कहब जे जश्न आज़ादीके, आज़ादीके सब गोटाके बहुत बहुत शुभकामना, बधाई। बेसीसँ बेसी जे छै से अपने सब आज़ादीके सेलिब्रेट करू, ओकरा मनाउ आओर निश्चित रूपसँ वीर शहीदके लेल कमसँ कम एकटा कऽ दिया, आओर जे केओ गोटा सियाचिनमे या तमाम बॉर्डरपर जे छथि हुनका प्रति सम्मान व्यक्त करियनि। आओर अन्तमे जय हिन्द, जय भारत, जय मिथिला। सहयोगी राजीव चौधरी, उदय सुमन झा और कमल मोहन ठाकुर के संग ललित नारायण झा, इंडिया गेट, नई दिल्ली।